ओ बेटी भऽ गेलै माथाके बोझा, हम चलबै कोना का सोझा। ओ बेटी माथाके भऽ गेलै बोझा, हम चलबै कोना का सोझा। बाप रे बाप, एगो बेटी हमरा बियाह करैके जे बचल है, जे माथा पर के बोझ बुझा रहल हन, केना के बियाह शादी होत केना के से नहीं जाए। आय कतौ नहि लोक हमरा ठहरे दै है। आय कतौ जे भाड़ पता लगबै छियै बेटीके बियाहके बारेमे, तऽ कतौ 5 लाख 10 लाख 15 लाख रुपैआ मांगे है। कतऽसँ ला कऽ ओतऽ रुपैआ हम देबै? का आँय, घरो घरारी नहि है जे बेच देबै। राति दिन जे है बेटीके चिंता से हम मरैत रहै छी जे केना कऽ बियाह बियाह दुरागमन होतै। आँय बुझियौ, आइयो गेल छलियै ढोचियापुर एगो कुटमारे बेटियाके बारेमे बात करै लए। आँय ओतऽ कहलकै 5 लाख रुपैआ लागत, 3 भरी सोना लागत। आँय बुझियौ, आ एकटा बुलेट गाड़ी मंगै है। कतऽ से ओते पाइ देबै, कतऽ से? आब हमरा कुछ नहि फुरा रहल हन, की करू की नहि से नहि जानि। ई दुल्हन बनतै आ बियाह कऽ देबै तऽ हमर बेटी सासुर रस्ते बसतै। दाइ गे, कहलियौ कि बियाह शादी भऽ जेतौ तऽ जेना घरवला कहतौ तेनाही करिहे, जेना सास ससुर कहतौ तेनाही करिहे। की हमर बेटी चलि जायत, हमरा मोनो नहि लागत। माय गे, अभी हम नहि शादी बियाह करबो। हैं, शादी बियाह करके कथी हमरा एते जल्दी भगावे ला चाहे छै? हम नहि चाहे छी कि अपन माय से हम दूर रहू। गे दैया, गे दैया, गे बेटी, ई तऽ दुनियाके रीते छै। अगर तू शादी बियाह कऽ के नहि अपना सासुर रसबी बसबी तऽ केना होतै? आँय, अरे हर माय बापके कर्तव्य छै कि बेटी पराया धन होइ छै। अरे कोनो माय बापके शौख नहि छै कि अपन जिगरके टुकड़ाके अपना से दूर करे। लेकिन बाबू की करबहु, अरे जे माय बापके कर्तव्य है ओ तऽ पूरा करबे करतै ना। अरे हमरा तऽ साफे मन नहि यऽ कि तोरा शादी बियाह करियो, लेकिन मजबूरी है बाबू, मजबूरी है। तू टेंशन नहीं ला। कहाँ तो गेलियै? जे कहना से हम देबो। या कहाँ गेली? हाँ आबू ना, बैठू ना। अरे केना की कथी भेलै? आबू, कथी आबू का? अरे बुझाइ एकरा बियाह शादी नहि हुए वाला है का। ई की आ कहै ई छियै? हरा शंखनी है, हरा शंखनी। अरे कतौ जाइ छै रिश्ता के बात करे ले तऽ कतौ कहै 5 लाख रुपया लगेगा, कहूँ 10 लाख रुपया लगेगा, 8 लाख रुपया लगेगा। कहाँ से तू रुपया लगेगा बियाह शादी करबै? आँय? अरे कतौ पता नहीं करिए है, कतौ खिराबे नहीं छियै। आँय, अरे कहूँ कहियो, अगल बगल में केकरो कहियो, कोनो हे भगवान। रिश्तेदार के कहियो कि हमरा एगो लड़का बढ़िया ढंगर दे देख के। ये सब तर हम नजर खिरा के देख लेलियै। आइ से एकर दूल्हा खोजि रहलियै हन आइ से। आइ अच्छा कोई बात नहीं। कम से कम 10-15 हो बजे रिश्ता जाय। छोड़ू, हटाओ। अखन छोकरा जाय। शादी नहि होते ना तो हमर बेटी कोनो हमरा भारी नहीं लगे है। हमर बेटी हमरा लग है तऽ ठीक छै। हाँ बाबू, अभी हम शादी नहीं ये करब। मौगी, दिमाग तोर खराब हो। कहिया तक तू अपना घर पर रही बैठा कर? तऽ की करबै? आँय? बेटी हो ये पर घर के। दाइ जो तू घर में जो, घर में जो। अरे अहाँके दिमाग दिमाग खराब भऽ गेल है कि? अरे बेटी के सामने में ई सब बात बोले छियै, अरे ओ बेचारी के दिल पर की बीततै कि माय बाप के लेल हम बोझ छियै। अच्छा कोनो बात नहीं, अरे अखन नहीं रिश्ता होते, कुछ दिन के बाद होते। बेटी के बियाह शादी करबे धूमधाम से, बुझलिए कि नहीं? और अहाँ ज्यादा टेंशन नहीं लू। हाँ हमर बेटी हमरे पास रहते। देख मौगी, तोहर बात चले वाला नहीं होगा। हमर घर छै, घर के हम गार्जियन छियै। हम चाहे छी अपना हिसाब से लाबी। एकरा रिश्ता खोजैत खोजैत हम थाकि गेली, आब हमर दिमाग नहीं काज करे है। तऽ अहाँके कहै के मतलब? हमर कहे के मतलब ई है जे छौड़ी के हम बेच दै छी। हाँ। ई की बात बाजि रहल छै? एना में होतै की जे साँपो मरि जेतै आ लाठियो नहीं टूटतै। अरे दिमाग अहाँके खराब भऽ गेल या? अरे अपन संतान के भला के अपना से अलग करते? हमर बेटी के बेचे के बात करै छियै, हमरा बेटी के बेचबै अहाँ? तऽ की करबै, की करबै? ओकरा लए कऽ पूजा करबै? हम पूजा करबै? हमर बेटी कहूँ नहीं जेतै, हमर जिगर के टुकड़ा हमरा पास रहतै। और एक बात कान खोल के सुन लिया, आइंदा ऐसा बात नहीं बोला। बुझ बुझियो एकरा के समझेतै गे बेटी चाहे राजा के रहे चाहे जे गरीब आदमी के रहे कोई अपना दरवाजा में बेटी के नहीं रखल के ना पर घर जाही पड़े है अरे ई बात अहाँ केना सोच लेलियै कि अहाँ हमरा बेटी के बेच देबै हम कोना रहबै अपना जिगर के टुकड़ा बिना हम ओकरा बिना जीते जी मर केना जेबै का लोग रहे जेकर श्याम मर जाओ केना का रहे है आय छाती पीट कराई जाए ना तेराइते जखा दिन तोरा जे ओनाहिते कन्ना रोहत होत अहाँके हम अहाँके रिक्वेस्ट करै छी अहाँके पैर पकड़ै छी हमरा बेटी के खत्म नहि लगे जा नहीं तो हम अपना बेटी बिना मर जाए नहीं कहाँ गेला गे हमरा बेटी के खत्म नहीं लगे जा आ छौरी या हमरा बेटी के छोड़ दिया हमरा बेटी के छोड़ दिया चल दाय दाय तू हमरा छोड़ के कतौ नहि जा हमरा हमरा बेटी के कतौ नहि लगे जा हमरा बेटी के छोड़ दिया हे काली ना दे रास्ता नहीं रोकू हमरा रास्ता नहीं रोकू जा या या हमरा बेटी के नहीं लगे जाना दाय दाय हम तोरा बिना नहीं रह सके जा हम एकरा बिना नहीं रह सके दिमाग से पागल भऽ गेल, पागल भऽ गेल दिमाग दाय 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 दुनिया हमरा बेटी के नहीं लगे जा हे भगवान हे भगवान कौन करम के सजा हमरा दे रहल छा कौन करम के सजा दे रहल छा हमरा बेटी के लगे हमरा बेटी के बेचे ले लगे चल गेल लोक सब जहाँ जहाँ कहै है तहाँ तहाँ आके देखावे ला लऽ चलै छी कहलकै डॉक्टर से देखावे तऽ डॉक्टर से देखेली ओझा से कहलकै तऽ ओझा से देखेले धाम से कहलकै तऽ धाम से देखेली आब जाइ छै एक आदमी और कत्ता कहलकै देखा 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 अरे कतबो ओझा धाम से दिखा ले बजनिया और बाज हाँ, संतान के मुंह नहीं देख सके है कभी बाप आ माय नहीं बन सके है जकरा किस्म में बाजी कलंक के लागल है कहियो नहीं हट सके है केकर हम मुंह देख लेने छी आइ हमर दिने खराब हो जात फेरो हम केहन बात तू कहै छी मनसुखा आँय आइ हमरा संतान नहि भेल हमरा कनियाके ताहिके मतलब तू हमरा दुनू गोटाके बाज बाजिन कहै छी आँय हाँ तऽ अरे की सबटा तऽ ऊपर वाला के देन है ऊपर वाला के गति अरे तोरा तऽ किस्मते में नहीं लिखल होकर किस्मते में नहीं बाल बच्चा लिखल है अहाँ कते के मुँह जकरा घर में बाल बच्चा नहीं घर घर नहीं छी केहन अगर केहन छ अरे कतौ जाके चल जो मर जो अरे बाजिन गलिक से नाम हट जेतो तोरा सबके मर हट जो छी सही बात कहै छी अहाँ कते के मुँह रोकबै कते के जवाब देबै आया हमरा हमरा कारण अहाँके एते सुनऽ पड़ैया तऽ हम की करू अहाँ जे हमरा कहै छियै जे दोसर बियाह कऽ ली तऽ की हम दोसर बियाह कऽ ली अहाँके चक्करमे हाँ तऽ की अगर अहाँ बियाह कऽ लेतियै दोसर तऽ अहाँके नहि सुनऽ पड़ै भले हमरा लोग जे कहितै मुदा अहाँके नहि सुनऽ पड़ी दोसर बियाह कऽ के हमरा की होतै बाल बच्चा होतै लेकिन बाल बच्चा कहिया तक साथ देतै आँय अहाँ हमर पत्नी छी अहाँ तऽ हमरा बूढ़ तक साथ देबै जब तक जिंदा रहबै तब तक साथ देबै आ धिया पुता जवान होतै बियाह शादी कऽ देबै ओ अपना परिवारमे घुलि मिल जेतै हमरा कोइ नहि चिन्हत बुढ़ापाके सहारा अहेँ हेबै ताहि दुआरे हम बियाह शादी नहि करब बुझलियै जेनाहिते छियै हम बाज बाजिन तऽ बाजे बाजिन बनिके रहब हम नहि करबै बियाह लेकिन शादी लोग के तना के सुने के मिले ना कहे दियौ लोक ओनाहितो नीकोमे हँसै छै खराबोमे हँसै छै लोक तऽ केकरो नहि नीक कहै छै तऽ की करबै लोक मरि जेतै चल सबर करू जतऽ जाइ छी ततऽ चलू अपना ओ बेटी लेब हो ओ बेटी लेब हो ए हम बेटी बेचै छी कोई बेटी लेब हो या भाई साहेब या दाई माई साहब ए हम बेटी बेचै छी कोई बेटी लेब ये यौ भाई साहब हाँ हाँ बेटी बेचै छियै हाँ हाँ बेटी बेचै छी का क्या रुपये क्या रुपये पहिले उतार उतार भारी लागत भारी लागत पहिले पकड़ू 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 आराम से उतारू पहिले आम थोड़े है जे किलो के भाव बेचबै आहा किया अहाँके बेटी बोझ भऽ गेल जे बेटी के बेचै छियै हाँ हमरा बेटी जे है बोझ है कह ई हरा शंखनी के ना कतौ बियाह होय है ना शादी होय है ना घर तक ओकरा कोई पूछै है का तें दुआरे चाची के अपना माथा पर के बोझ हटा ली ई तऽ उहे बात भऽ गेलै ऊपरका के देखियौ लिखला हा केकरो कहे बोरे बोरे नून केकरो रोटियो पने नून आइ देखियौ हमरा कनिया के धिया पुता नहि होय तऽ गाँव घर के लोक सब ताना मारे कि बाज है बझनिया है आ देखियौ अहाँ के संतान देने है तऽ बेचे ला लऽ जाइ छियै कोनो में ने इंसान खुश है ना कोनो ने कोनो चीज से दुखे है भाई साहब अहाँ जे हमरा रोकलहुँ हन खरीदबै से कहू आ नहि खरीदबै से कहू हमरा खरीदबै। आगुओ जायके है खरीदबै तब ना रुकेलहुँ हन अहाँके हाँ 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 कते पैसा लेबै की केना कहबै तऽ से कहू एहि दुआरे कि हमरा सबके संतान नहि है तऽ हम चाहै छी कि बेटीके एकरे पोसि पालि के बढ़िआँसँ पढ़ा लिखा के शादी बियाह करब धूमधाम से सही बात आ नहीं तऽ अपना घरे पर रखब किया तऽ एकोटा संतान नहीं है गाँव घर के लोग जे ताना मारे है तऽ हमरा नहीं नीक लगै है लाउ ना जे देबै से 25-25 हजार दल लाउ ना बाबू हम नहीं जेबै एकरा जोरे हम अपना घर जेबै बाबू हम अपन माय लग जेबै कहाँ जेबै कहाँ जेबै आँय? कहाँ जेबै नहीं मारियो, हमरा नहीं मारियो। कपार पर के बोझा बनबे तू गे आँय बोझा बनबे हरा सखनी बौआ कहीं के अहाँ नहि टेंशन आँय? करू ना बड़े है ना बुढ़ाई है का ना बियाह है ना शादी है का तो हम जे घर पर तोरा झाड़ बजाबे रखियौ जल्दी करू पैसा दियौ लाओ पैसा लाओ लाओ लऽ जाओ सबसे सस्ते में ठीक है लिया हम तऽ कनिया के लऽ जाइ छलियै दोसर जगह देखाबै लए जतऽ जतऽ लोक सब कहलकै ततऽ 50,000 रुपैआ है 50,000 है ना हाँ चलो ठीक है ठीक है का लिया दाइ के लऽ लिया। जाओ चल दाइ हमरा अहाँ साथे जोरे हम नहीं जायब हम अपना घर जेबै हम अपना बाबू जोरे देखियौ हम अपना जेबे माय नहि लग करे जेबै। बच्चा तैयार नहि होइ है ऐ चलू ना दिन तोर खराब भौ का आइ तो हम सोचा कऽ दो माय तुम्हारे खून बहा दो मुंह से दाइ कहले चल ना तोरा कोनो चीज के कमी नहीं रखबो अरे अपना बाल बच्चा से ज्यादा बढ़ के तोरा मानबो हमरा ओना कोनो तो हमरा संतान धिया है, पुता तू नहीं है हमर बेटी होबे बाल चल। बच्चा ला हमरा अरे शौक लगै है अरे हमर माय हमर घर पे हमर अरे इंतजार कोई पर बात हमर नहीं माय अहाँ के खाना माय आयत अहाँ से मिले कहियो हाँ हाँ अहाँ के माय अहाँ के बाबू मिलैत रहत चल जा, अहाँ के माँ लऽ जा। होत अहाँ के घर लऽ जा मिलाबे लेकिन चलू हाँ चल चल भाई साहब छिट्टा लऽ लिया यहाँ लऽ जाओ चल चल तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हो देबा बढ़िया से खिएबो पिएबो पढ़ेबो लिखेबो कपड़ा लत्ता बढ़िया बढ़िया खरीद देबो की हाँ जब भी तू जे चाहबी से देबो हम सब पूरा करबो उहे ना धिया पुता नहीं छल शौख लगै छल दोसर के बच्चा के देखै छल तऽ सिहनता लगै छल चल गे हमर लक्ष्मीनिया बेटी गे हमरा छोड़ के तू कहाँ चल गेली गे गए तोरा बिना कन्ना माय जीतल के गे हमर हीरा बेटी आहा गे हमर लक्ष्मीनिया बेटी गे गे तोरा बिना हम केना जीबै गे गे हमर बाबू सोना गे हमर घर पूरा सोना लागैया गे गे के हमरा कहतै गे माय खाना कहाँ बना के गेलियै? दे गे। गे देखियौ देखियौ बिना मतलब के कन्ना रोहक कर रहलै हन आँय? कोना खीजे से आब काम चलत आँय? लाओ खाना लाओ खाना लाओ आब वो सब जे है बात खत्म करू बात खत्म करू वो सब बुझली केहन अहाँ बाप कसाई छियै जे बेटी के बेच के ले अयली हँ तऽ कहै छी खाना ला अरे हम तऽ ओकरा बिना पानियो नहि पी सकै छी तऽ की करतियै हमर हीरा बेटी की हमर करतियै चल चल आँय, अहाँ कहू ना हम चाहै छियै कि बेटी के बेच दियै लेकिन मजबूरी के कारण हमरा बेचे पड़ल है मजबूरी के अरे कारण कथी मजबूरी भऽ गेल छै कथी मजबूरी भऽ गेल छै अरे हम बेटी के बियाह शादी कहियो नहि कर देब अपना पास अरे अपना जन पेबे तऽ कते घटक लगलियै कते कुटुम्ब के जे लगलियै आँय? लेकिन कतौ ओकर बियाह शादी के बात नहीं चललै पाई के कारण सबके जे कारण पैसा दहेज जहाँ नहीं देबै तहाँ अहाँके बेटीके बियाह नहीं हुए वाला तब ना मजबूरी में बेचलियै बात खत्म करू बात खत्म करिए पैसा लिया पैसा लिया राति में जे मुर्गा मंगा लेब 2 किलो आ दुनू पानी बना के खायब आ ई सब पैसा के ओरिया के राखू ई जे है मकान पिटा लेबै का मकान